अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। नमस्कार, अहाँ सब देख रहल छी एससीएस मिथिला। हम छी कमलेंद्र झा और खबर के शुरुआत करी और सबसे पहले बात करी अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के अवसर पर आयोजित भेल एक कार्यक्रम के जे दरभंगा के जिलाधिकारी के अध्यक्षता में आयोजित भेल। दरभंगा के समाहरणालय सभागार में जिलाधिकारी राजीव रोशन के अध्यक्षता में अंतर्राष्ट्रीय महिला दिवस कार्यक्रम के आयोजन कयल गेल। कार्यक्रम के उद्घाटन जिलाधिकारी दीप प्रज्वलित कऽ केलनि। एहि मौका पर तमाम वरीय और कनी पदाधिकारी मौजूद छलथि। जिलाधिकारी द्वारा एहि अवसर पर बिहार के बाल विवाह एवं दहेज मुक्त राज्य बनावे के लेल सबके शपथ दिलायल गेल और ओ 18 वर्ष से कम उम्र के लड़की और 21 वर्ष से कम उम्र के लड़का के विवाह नहीं करे के शपथ लेल गेल। साथ ही एहन आयोजन में शामिल नहीं हेबाक जहां बाल विवाह भऽ रहल हुए या दहेज के लेन देन भेल हुए और एहि के अलावे एकर रोकथाम के लेल हर संभव प्रयास करे के भी शपथ लेल गेल। एहि अवसर पर कार्यक्रम के संबोधित करैत जिलाधिकारी कहलनि जे केंद्र सरकार एवं राज्य सरकार के प्राथमिकता में महिला सशक्तिकरण शामिल अछि। बिहार सरकार द्वारा महिला के सशक्तिकरण एवं हुनक उन्नति के लेल एवं हुनक प्रगति के मार्ग प्रशस्त करे के लेल कई कार्यक्रम चलायल जा रहल अछि। जिलाधिकारी कहलनि जे राजनीतिक क्षेत्र में भी पंचायती राज संस्था बिहार के महिला के आरक्षण प्रदान केलक अछि। बिहार एक क्षेत्र में अग्रणी राज्य में देश में शामिल अछि और कई राज्य बिहार के नक्शा कदम पर आगा बढ़ि रहल अछि। जिलाधिकारी कहलनि जे जाहि समाज में महिला के पैघ भूमिका होइत अछि ओ समाज बेहतर और संतुलित होइत अछि और ओकर भावी पीढ़ी ज्यादा सुरक्षित होइत छथि। एहि के साथ ही ओतऽ के भावी पीढ़ी के सही दिशा भी मिलैत अछि। कार्यक्रम के दौरान जिलाधिकारी द्वारा स्वच्छ शक्ति सम्मान के अंतर्गत प्रखंड विकास पदाधिकारी हायाघाट रागनी साहू एवं प्रखंड विकास पदाधिकारी हनुमाननगर नेहा कुमारी के खुला में शौच मुक्ति के स्थायित्व क्षेत्र में योगदान दे हेतु प्रशस्ति पत्र एवं मोमेंटो प्रदान कयल गेल। ओतहि स्वच्छ लोहिया विहार अभियान के प्रखंड समन्वयक ईशिता कुमारी, रूमा कुमारी एवं सिंहवाड़ा प्रखंड के बनौली पंचायत के मुखिया संजू कुमारी के गांव के शौच मुक्त बनावे के लेल एवं बिरौल प्रखंड के रोहर महमूदा पंचायत के मुखिया विमल देवी, मनीगाछी प्रखंड के टटवार पंचायत के स्वच्छाग्रही शशिकला कुमारी, हायाघाट प्रखंड के श्रीरामपुर पंचायत के स्वयं सहायता समूह सदस्य मंजू देवी एवं हायाघाट प्रखंड के मिर्जापुर पंचायत के स्वयं सहायता समूह सदस्य शैल देवी, आंगनबाड़ी केंद्र संख्या 194 के सेविका प्रवीण बानो एवं आंगनबाड़ी केंद्र संख्या 20 के सेविका रंजू देवी के जन जागरूकता के क्षेत्र में योगदान हेतु प्रशस्ति पत्र और मोमेंटो दऽ कऽ सम्मानित कयल गेल। दरभंगा सदर केंद्र संख्या 194 की और रंजू देवी है सेविका सदर केंद्र संख्या 20। आज अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के उपलक्ष्य में, जो कि 8 मार्च को मनाया जाता है, लेकिन हम लोग चूँकि होली का पर्व है, राजपत्रित अवकाश है, इसलिए आज मना रहे हैं। और आज इसमें सभी वर्गों की महिलाओं को बुलाया गया है और ग्रामीण क्षेत्र की कुछ महिलाएं हैं। और हम लोग इस कार्यक्रम को जैसा कि आप लोग देख भी रहे हैं, जो घरेलू हिंसा है, दहेज प्रथा, बाल विवाह को फोकस करके कि ज़िले में कम से कम इस तरह की घटनाएं हों और हमारी ज़िले की सारी महिलाएं स्वस्थ, सुरक्षित और अपने अधिकारों के प्रति जागरूक हो, इस तरह का कार्यक्रम हम लोग चला रहे हैं। ये अभियान 10 तारीख तक चलेगा। और दोसर तरफ जिलाधिकारी के अध्यक्षता में ही पंचायती राज विभाग के समीक्षा भेल। दरभंगा के जिलाधिकारी के कार्यालय प्रकोष्ठ में जिलाधिकारी राजीव रोशन के अध्यक्षता में दरभंगा जिला में चल रहा पंचायती राज विभाग के योजना के प्रगति के समीक्षा बैठक आयोजित कयल गेल। बैठक में सर्वप्रथम नल जल योजना अंतर्गत सब वार्ड जहां नल जल योजना अखन तक अपूर्ण अछि ओकर समीक्षा कयल गेल। ओहन वार्ड से संबंधित तकनीकी सहायक के माह फरवरी के वेतन में 20% कटौती करे के निर्देश देल गेल, जाहि में हनुमान नगर के गोरियारी एवं थलवाड़ा से जुड़ल तकनीकी सहायक के 10%, बिरौल के भवानीपुर, रहुआ एवं सोहा और दरभंगा सदर के छोटाई पट्टी से जुड़ल तकनीकी सहायक के फरवरी माह के वेतन से 40% कटौती क भुगतान करे के निर्देश देल गेल। साथ ही इहो निर्देश देल गेल हन जे यदि ओ लंबित योजना के पूर्ण करा लै छथि त वेतन स्थगन आदेश जिला पंचायती राज पदाधिकारी साक्ष्य देख क विमुक्त क सकैत छथि, अन्यथा मार्च माह के वेतन से भी राशि के कटौती कयल जा सकैत अछि। जिलाधिकारी आदेश जारी करैत कहलनि जे जहां पंचायत सरकार भवन बनि गेल अछि ओतऽ के सब पंचायत स्तरीय पदाधिकारी एवं कर्मी, जाहि में पंचायत सेवक, पंचायत रोजगार सेवक, ग्रामीण आवास सहायक, राजस्व कर्मचारी, आरटीपीएस काउंटर के कार्यालय पंचायत सरकार भवन में चलत। यदि अन्यत्र कार्यालय चलाबै के सूचना मिलत तऽ संबंधित के विरुद्ध कार्रवाई कयल जायत। मुख्यमंत्री ग्रामीण सोलर लाइट योजना के समीक्षा में पायल गेल जे कई पंचायत के मुखिया द्वारा पंचायत के वार्ड चिन्हित क सूची नहीं देल जा रहल अछि। जिलाधिकारी द्वारा पंचायती राज विभाग के निर्देश के आलोक में ओहन पंचायत के क्रमानुसार वार्ड संख्या 1, 2, 3 एवं 4 के चयन क लय के निर्देश सब प्रखंड पंचायत राज पदाधिकारी के देल गेल। मैडम के द्वारा ये सूचना दी गई कि मैं छुट्टी में हूं। दरभंगा में होली और शबे बारात के देखैत तमाम पदाधिकारी के छुट्टी रद्द क देल गेल। जिला दंडाधिकारी दरभंगा राजीव रोशन द्वारा आदेश निर्गत करे दरभंगा जिला के सब जिला स्तरीय पदाधिकारी और मंडल पदाधिकारी एवं अन्य संबंधित पदाधिकारी तकनीकी पदाधिकारी के कहल गेल हन जो होली एवं शबे बारात के पर्व एक साथ मनायल जाय के कारण विधि व्यवस्था के स्थिति के संवेदनशीलता के देखैत काफी संख्या में दंडाधिकारी के प्रतिनिधि के आवश्यकता अछि। एहि परिप्रेक्ष्य में ओ जिला के सब पदाधिकारी, तकनीकी पदाधिकारी, सब प्रखंड विकास पदाधिकारी, अंचलाधिकारी, बाल विकास परियोजना पदाधिकारी, प्रतिनियुक्त दंडाधिकारी के सब प्रकार के अवकाश तत्काल प्रभाव से रद्द क देलनि। जिलाधिकारी कहलनि जे अति विशेष परिस्थिति में भी जिला दंडाधिकारी के पूर्वानुमति के कोई भी पदाधिकारी अवकाश में प्रस्थान नहीं करता एवं मुख्यालय नहीं छोड़ता। एम्हर दोसर तरफ होली और शबे बारात के शांतिपूर्ण ढंग से संपन्न कराबे के लऽ कऽ दरभंगा में पुलिस पदाधिकारी द्वारा फ्लैग मार्च कयल गेल। एहि बेर होली और शबे बारात एक साथ मनायल जा रहल अछि, एकरा देखैत प्रशासनिक तैयारी पूरा कयल जा रहल अछि। होली और शबे बारात के देखैत दरभंगा में पुलिस द्वारा बड़ी पदाधिकारी के नेतृत्व में फ्लैग मार्च कयल गेल। ई फ्लैग मार्च लहरियासराय थाना से चलि कऽ शहर के चक्कर लगाबैत पुनः लहरियासराय थाना पर आबि कऽ संपन्न भेल। एहिमे सिटी एसपी, एसडीपीओ समेत कई बड़े पुलिस पदाधिकारी और पुलिसकर्मी मौजूद छलाह। उसको जाने दे आगे, पुलिस को आगे जाने दे। शांति बना के रखेगा, देश एकदम शांत शांत किए हुआ बिहारी को मार मार के। उस समय हम लोग वहाँ पे थे, ये जो दरभंगा में ये है ना, कोई सूचना नहीं है। ये प्रिवेंटिव मेजर है, एक एरिया डोमिनेशन है, एक शो ऑफ स्ट्रेंथ है। जो उपद्रवी है, नशेड़ी है, जो हुड़दंगी है उनके लिए, और जो हमारी दरभंगा की जनता है उनके लिए एक संदेश है कि हम लोग आपके साथ हैं, मजबूती से हैं। यहाँ की आम जनता सब आप लोग, लेकिन ये नशेड़ियों का जो उत्पाद बढ़ गया है, जो यहाँ की शांति व्यवस्था में बाधा डालते हैं, उनके लिए बिल्कुल उनको हर तरह से चेक किया जाएगा, कंट्रोल किया जाएगा, सघन पेट्रोलिंग की जाएगी, गिरफ्तारियाँ की जाएगी, जो प्रिवेंटिव मेजर्स हैं वो लिए जाएंगे। विप्रो फाउंडेशन और अरिपन फाउंडेशन के तरफ से अर्थियन सम्मान समारोह के आयोजन कयल गेल। विप्रो फाउंडेशन और अरिपन फाउंडेशन के तरफ से बंशीदास कन्या मध्य विद्यालय में अर्थियन सम्मान समारोह के आयोजन कयल गेल। एहि दौरान कई प्रकार के कार्यक्रम आयोजित कयल गेल। एससीएस मिथिला में वक्त भऽ रहल अछि एकटा ब्रेक के बाद समाचारक सिलसिला जारी अछि। Global health care and diabetes research centre, जो बिहार में पहला अंतर्राष्ट्रीय तकनीक एवं आधुनिक सुविधाओं से लैस सुपर स्पेशलिटी डायबिटीज केंद्र है, जहां एक छत के नीचे डायबिटीज से संबंधित सारी सुविधाएं मौजूद हैं, जैसे कि diabetes heart care, diabetes eye care, diabetes neuro care, diabetes foot care, diabetes pharmacy और डायबिटीज प्रयोगशाला। पता जीसस एंड मैरी स्कूल के पास, रहमगंज, दरभंगा, बिहार। एक ही जगह एक ही छत के नीचा दांत, मुंह और जबड़ा के संपूर्ण समस्या के इलाज 9 विभाग के विशेषज्ञ डॉक्टर द्वारा कयल जाइत अछि। 3 दशक से भी अधिक से अहाँके सेवा में तत्पर बिहार के गौरव Mithila minority dental college and hospital, Ekmi Ghat, Darbhanga. एतऽ सुबह 9 बजे से शाम 4 बजे तक हर दिन दांत, मुंह और जबड़ा से संबंधित समस्या के इलाज कयल जाइत अछि। अधिक जानकारी के लेल कॉल करू 9832 760000 पर। ब्रेक के बाद पुनः स्वागत अछि। सुपौल के लाइब्रेरी क्लब में पत्रकार सभक होली मिलन समारोह आयोजित भेल। सुपौल लाइब्रेरी क्लब में होली के अवसर पर पत्रकार होली मिलन समारोह के आयोजन कयल गेल। एहि मौका पर अनुमंडल पदाधिकारी मनीष कुमार एवं उत्पाद अधीक्षक अजल कुमार के अलावे तमाम पत्रकार और चैनल हेड मौजूद छलथि। हमारे रीजनल हेड आशु राजा जी यही संदेश देना चाहेंगे कि सारे लोगों को होली उत्सव में अच्छे माहौल में मनाएं, सद्भावनापूर्ण माहौल में मनाएं और अच्छी खुशी सामाजिक सौहार्द बनाए रखें। हैप्पी होली। ये प्रतिवर्ष के भांति हमारे विजय बाबू मना रहे हैं। जो भी पत्रकार बंधु हैं, हम सबको हृदय से धन्यवाद देते हैं कि होली में यहाँ रंग बिरंगे रंग के साथ जितने भी जातियाँ और लोगों में आपसी द्वंद्व है उसका मिलन हो रहा है। हम लोग दिल से मिल रहे हैं, यहाँ हिंदू मुस्लिम की कोई बात नहीं है, सब हम लोग आपस में भाई भाई हैं। पत्रकार होली मिलन समारोह किया गया है, क्या कुछ कहेंगे? होली पर्व के अवसर पर सभी सुपौल के नागरिकों को शुभकामनाएं और उनसे हम अनुरोध करते हैं कि सभी धर्म के साथ सभी विचारों के साथ मिलकर होली का पर्व जो है हंसी खुशी सौहार्दपूर्ण वातावरण में हम लोग मिलकर मनाएं। इधर दरभंगा में चित्रगुप्त सभा द्वारा होली मिलन समारोह के आयोजन कयल गेल। चित्रगुप्त सभा दरभंगा की ओर से शिवाजी नगर के मसरफ बाजार में होली के अवसर पर होली मिलन समारोह के आयोजन कयल गेल, जाहिमे चित्रांश सहित स्थानीय लोग भाग लेलनि। एहि मौका पर एक दोसर के अबीर गुलाल लगा के होली के बधाई देल गेल। ओतहि होली के गीत और कविता पाठ भी कयल गेल। आयोजित कार्यक्रम में मुख्य अतिथि के रूप में पूर्व अभियंता नगर दरभंगा रतन किशोर वर्मा एवं पूर्व पार्षद और चित्रगुप्त सभा के अध्यक्ष मधुबाला सिन्हा, उपाध्यक्ष और हम के नेता आर के दत्ता, वार्ड 22 के पार्षद रिंकू कुमारी सभा के संबोधित कयलनि और होली के अवसर पर एक दोसर के शुभकामना दिलनि। दरभंगा शहर ही नहीं पूरे बिहार में इनको बड़े श्रीमान राजेंद्र प्रसाद जी। एक बार आप लोगों को होली की बहुत बहुत शुभकामनाएं देती हूँ। अखिल भारतीय धानुक एकता महासंघ द्वारा फणीश्वर नाथ रेणु के जयंती मनाओल गेल। अखिल भारतीय धानुक एकता महासंघ बिहार प्रदेश जिला दरभंगा के तत्वावधान में बहादुरपुर प्रखंड के बसतपुर पंचायत में फणीश्वर नाथ रेणु जी के जयंती समारोह आयोजित कयल गेल। एहि मौका पर होली मिलन समारोह के भी आयोजन भेल। समारोह के अध्यक्षता जितेंद्र मंडल एवं संचालन अमित कुमार मंडल कयलनि। अतिथि सबके स्वागत सम्मान संजय एवं रक्तवीर के सम्मान डॉक्टर अमरजी मंडल द्वारा कयल गेल। समारोह के संगठन के प्रदेश अध्यक्ष राजदेव रमन मंडल, भूषण मंडल, मदन मंडल, सियाराम मंडल एवं अन्य लोग संबोधित कयलनि। दरभंगा के जिला परिषद में होली मिलन समारोह के आयोजन भेल। दरभंगा के जिला परिषद कार्यालय सभागार में होली मिलन समारोह के आयोजन भेल, जाहिमे जिला परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष समेत तमाम जिला पार्षद और अन्य लोग सब मौजूद छलाह। एहि दौरान एक दोसर के अबीर गुलाल लगा के होली के शुभकामना देल गेल और होली के गीत पर ई सब खूब झूमला। दरभंगा में यूनेस्को क्लब के तरफ से होली मिलन समारोह के आयोजन कयल गेल। दरभंगा में यूनेस्को क्लब के तरफ से आकाशवाणी रोड स्थित महाराजा होटल में होली मिलन समारोह के आयोजन कयल गेल, जाहिमे सदस्य सब कविता पाठ क गाना गायब, चुटकुला सुनना एवं पहेली और म्यूजिक चेयर प्रतियोगिता आदि के आयोजन कर एक दोसर के अबीर गुलाल लगा क होली के शुभकामना दिलनि। समारोह में डॉक्टर जगत नारायण नायक लिखित काव्य रचना होली के मस्ती के क्लब के पदाधिकारी विमोचन कयलनि, जाहिमे डॉक्टर नायक लिखित 21 कविता संग्रहित अछि। ओ सब सदस्य के पुस्तक के एक एक प्रति भी उपलब्ध करायल गेल। एहि मौका पर जिला के कई वरीय और वरिष्ठ व्यक्ति सब उपस्थित छलाह। इधर दरभंगा में जिला फुटपाथ विक्रेता संघ द्वारा एक बैठक कयल गेल और एहि दौरान होली मिलन समारोह भी आयोजित भेल। दरभंगा में जिला फुटपाथ विक्रेता संघ की ओर से पोलो मैदान परिसर में जिलाध्यक्ष कन्हई दास के अध्यक्षता में एक बैठक कयल गेल। एहि बैठक में एक दोसर के अबीर गुलाल लगाकर होली के शुभकामना देल गेल। बैठक में सांगठनिक विचार विमर्श कयल गेल। सदस्यता अभियान, जिला सम्मेलन के तैयारी एवं अतिक्रमण के नाम पर भऽ रहल प्रशासनिक दमन पर भी चर्चा कयल गेल। एहि मौका पर are के दत्ता, कन्हैया दास, महाराज शाह, नजमुल इस्लाम, राजेश कुमार राम, सूर्य नारायण सहनी समेत कई विक्रेता मौजूद छलाह। आज दरभंगा जिला फुटपाथ विक्रेता मजदूर संघ की ओर से वर्ष 2023 में हम लोग होली मिलन समारोह का आयोजन पोलो मैदान के दरभंगा क्लब के पास किए हैं, जिसकी अध्यक्षता हमारे जिलाध्यक्ष कन्हई दास जी कर रहा है। और आज इस अवसर पर हम लोग रंग अबीर लगाकर, अबीर गुलाल लगाकर एक दूसरे को होली की शुभकामना देते हुए इस बार होली का जश्न सामाजिक सौहार्द, शांतिपूर्वक सामाजिक सौहार्द के साथ और आपसी भाईचारे के साथ हम लोग मनाने का निर्णय लिए हैं। दरभंगा में हॉकर संघ द्वारा भी होली मिलन समारोह के आयोजन कयल गेल। दरभंगा में हॉकर संघ द्वारा होली मिलन समारोह के आयोजन कयल गेल। एहि दौरान तमाम हॉकर मौजूद रहत और एक दोसर के अबीर गुलाल लगाकर और मिठाई खुआकर होली के शुभकामना देलनि। रंगा इलायची का पीला बनाया, अरे खाए गोरी का यार। ठीक है वाला। तमाम विक्रेता बंधु को हार्दिक अभिनंदन देता हूँ। इस होली के शुभ अवसर पर देश में शांति, अमन, भाईचारे का पैगाम देता हूँ कि सब लोग हंसी खुशी से आज का दिन होली में सब भाई एक दूसरे से मिलकर, सभी रिपोर्टर के साथ हम लोग मिलकर होली का आनंद लिए हैं। दरभंगा के पहला मिथिलांचल की धरती है जहां हम लोग इस तरह का आयोजन हर साल करते आ रहे हैं और आप लोगों से आशा करते हैं कि हमें सहयोग करने में जो आप लोगों की रुचि रही है, इसके लिए हम आप सभी को धन्यवाद देता हूं। ये होली समारोह लहरियासराय समाचार विक्रेता पत्र संघ की ओर से किया गया आयोजित। इसमें सभी हम लोग भाईचारा मिल के अपना एक दूसरे के अपने रंग अबीर खेल के अच्छी प्रतीक अच्छा ये सब के लिए अपना मनाते हैं। क्या नाम हुआ? पिंटू कुमार, लहरियासराय समाचार पत्र विक्रेता संघ सचिव। दरभंगा में वैश्य सूरी समाज द्वारा होली मिलन समारोह के आयोजन कयल गेल। दरभंगा के राजेंद्र भवन में वैश्य सूरी समाज समिति की ओर से होली मिलन समारोह के आयोजन कयल गेल। एकर अध्यक्षता जिलाध्यक्ष सुनील गराय करैत कहलनि जे होली जीवन में खुशी लऽ कऽ अबैत अछि। होली मिलन के जरिए समाज में शांति और भाईचारा के माहौल बनैत अछि। ओ कहलनि जे 30 मार्च के बहेरा में सूरी महासभा के आयोजन कयल जायत। समिति के संस्थापक और पूर्व विधायक अमरनाथ गामी कहलनि जे सूरी समाज में एकजुटता के माहौल बनल अछि। होली मिलन समारोह में उपस्थित सैकड़ों के भीड़ ई साबित करैत अछि। संरक्षक राकेश नायक कहलनि जे महानगर में सूरी समाज एक मजबूत स्तंभ अछि। ई समाज प्रत्येक समाज के आगा बढ़ावे के काम करैत अछि। आज वैश्य सूरी समाज दरभंगा के द्वारा होली मिलन समारोह का आयोजन किया गया। सब समाज के लोग आज के इस सभी कार्यक्रम में बड़ी संख्या में भाग लिए हैं। मन में हर्ष और उल्लास है। सभी लोग मिलजुल के होली पर्व को खुशहाली से मनावे और जिस उमंग से हम लोग यहाँ इकट्ठा हुए हैं, लोगों में एक अच्छा अनुभूति हो रही है। इस वर्ष का होली सबके लिए खुशहाली हो। इस मंच के माध्यम से सामाजिक एकता, भाईचारा, सभी जाति वर्ग के लोगों को, खासकर वैश्य समाज के सभी लोगों को, सभी समाज के लोगों को हम लोगों ने आज निमंत्रण दिया था और सब लोग आए भी, सभी संगठन के लोग आए। सबके साथ हम लोगों ने होली का ये पावन त्यौहार आज होली मिलन के माध्यम से मनाया है। समाज में जितने भी लोग हैं हमारे साथी, दुख सुख के साथी, तो होली का जो पर्व है, द्वेष को भुला के एक मित्र बंधुत्व तो ये होली में जो है, होली में ही एक दूसरे को मिल के हम लोग आगे बढ़ते हैं और आगे बढ़ेंगे। तो सबों के लिए था, सब लोग आगे आगे आए, इसके लिए आभार। सारे लोग, जितने भी समाज के लोग हैं, जितने भी प्रबुद्ध लोग आज आए, ये कार्यक्रम बहुत ही सफल रहा। दरभंगा जिला जो है सो पूरे बिहार में ये मैसेज जो है सो आज ये मैसेज पास होगा और आने वाला समय में इसी जो है सो बैनर के तले पूरे बिहार के जो वैश्य हैं वो सभी एकजुट होंगे और इसका परिणाम जो है सो वैश्य समाज के लिए बहुत हितकारी। होली के उत्सव में मिलने का भी एक मौका है, खुशी का माहौल है, जिससे हम लोग सब अभी क्या शुभ नाम हुआ? मेरा रेखा कुमारी। सर्व कानू समाज द्वारा होली मिलन समारोह के आयोजन कयल गेल। श्री श्री 108 गणिनाथ गोविंद मंदिर निर्माण समिति गोविंद नगर के ओर से एक होली समारोह के आयोजन कयल गेल, जाहिमे दरभंगा जिला के सैकड़ों लोग भाग लेलनि। एहि अवसर पर एक सांस्कृतिक कार्यक्रम के भी आयोजन कयल गेल, जाहिमे लोग बढ़ि चढ़ि कऽ हिस्सा लेलनि। एहि कार्यक्रम में मिथिला के लोक संस्कृति पर आधारित होली गीत के साथ पारंपरिक रूप से होली मनायल गेल। एहि अवसर पर सबसे पहले लोग सब अपन कुलदेवता बाबा गणिनाथ के पूजा अर्चना केलनि और ओहिके बाद प्रसाद वितरण कयल गेल। तत्पश्चात लोग सब अबीर गुलाल लगा कर एक दोसर के होली के शुभकामना देलनि। गणिनाथ गोविंद मंदिर गिदरगंज के निर्माण समिति जो है, पूजा समिति, उसकी ओर से प्रत्येक साल यह आयोजन किया जाता है होली मिलन समारोह। हमारे जितने भी स्वजाति बंधु दूर दराज के हैं या पूरे कोने कोने से हमारे दरभंगा जिला के हैं, सभी लोग आते हैं और यहाँ होली मिलन समारोह का लुत्फ उठाते हैं। प्रत्येक साल बाबा हम लोग जो प्रत्येक साल जो होली मिलन समारोह करते हैं मंदिर पे, बाबा गणनाथ गोविंद मंदिर पे, अपने संस्कृति के हिसाब से जो है हम लोग प्रत्येक साल करते हैं। गणिनाथ गोविंद मंदिर निर्माण समिति की तरफ से आयोजित होली मिलन समारोह में आए हुए सभी समाज के लोग का हम वार्ड पार्षद सुभाष कुमार सौरभ हार्दिक अभिनंदन करते हैं। सभी नगरवासियों का हार्दिक स्वागत करते हैं। सभी लोग भाईचारे के साथ ना कि होली बल्कि सभी बारात में मिलजुल के मनावे और आपस में खुशियों का रंग भरे। यहाँ सर्व कानू हलवाई समाज की ओर से प्रतिवर्ष की भांति इस बार भी श्री श्री 108 गणिनाथ बाबा के निर्माण समिति के जितने भी सदस्य हैं, जितने भी कार्यकारिणी के लोग हैं, सबों की ओर से और पूरे दरभंगा जिला के सर्व कानू हलवाई समाज की ओर से यह होली मिलन समारोह का आयोजित किया गया है। एससीएस मिथिला के अंक में अखन एतबे। अगिला अंक में फिर किछु और समाचारक संग उपस्थित है। तब तक अपने सब देखैत रहू एससीएस मिथिला। नमस्कार।